नहीं जाब यहाँ सब ये चलब ये अहाँ चलब बाजार चलो 2 रुपया दे ये गंगौर वाला सब चलू ना आय कत ये कजरा वाली ओकरे संग में धले छी कत के ये चंदे घर वाली ये यहीं चलू ये वो कोनी गेले उ ये माई बहन के संग में धले छी चले चलो चले चलो चले चलो हाँ रघुनाथ बोल बोल यह गंगौर बाजार है। हाँ बहन सब कोबी वाला बेच के भाई गेले पबनी इतने भाई जा बैगन वाला लटाई गेले बैगने ल लिया जाय छी बैगन ल लिया चले चलो चले चलो चले चलो चलो कथी रे की भेलौ रे दल की दल की रे रे दल का है कि दल की मर्दाबा था के मांगी चुप सुधाई ना रे तौनी भगलुआ रे कुट्टी फुट गलुआ रे माला छाड़ देने हो रे मरबे कहिया मरबे कहिया मारलो तो कोई के मारते कि चुपे चापे कपार में मार देले ए बोल आय आके नैहर कत है नैहर तोरा बाप के करियजी में बाप के मरला बाद 10 साल भ गेल। ये दीदी सब ये दांत है कि खुरपी है आ सब आलू कमाएब आलू पर माटी चढ़ाएब घर से कोदारी खुरपी नहीं ले वही दांत के ल लेब आ घास करब दू ढकिया हम कमा देब कमा देब रे रे दांत हो कि चूल्ही भात बनबै छै। हे भगवान गे कौन भगवान एहन मुंह बनेल कहि गे भगवान के गोली मार देते हम भगवान के चल चलो चल चलो बोल एना केला चलै हट ए हाँ आके माथ में कथी है ए आके नहर बोल पूछ लियो नहर कहाँ है आइए बोल आके नहर कत्ता है हाँ लाइन से पूछ लाइन से पूछ बोल ए आके नहर कत्ता है नहीं आओ साइड हमरे हमरे नहर है यार कथी भगल जे कथी भगल गे रे की भलो रे हम कहले गंगौर बड़ा घूमै है कि हम ही घूमै छी एते को लम्बा नाम हमर हाँ तो नहीं कही यार पर तो बोल ए यानी बोल मैं में बोल बस बोल हो न दे रिकॉर्डिंग होई है रिकॉर्डिंग कैसे हां मालूम हाँ। बात में है वही में होते हाँ वही बोल हां ये माथ में कथी है मुरीपा मुरीपा छिटर मौगी पढ़ल लिखल प्रोफेसर है ओहो में देखिया मौगी पढ़ल लिखल प्रोफेसर है आ रे रे चिकन लगा धर आ सब दांत गिरा देते हाँ वही घूम बात पर है छिटर आय छीटा में कथी देखी ना देखी ना आ ए रे बनरबा के जलमल छे छोट मर्दावा कथी रे बनरवा के धिया पुता छै। पड़ैया। रे छरपा छरपी करै छै। गे मर्दाबा हमर आ कथी कहतै हजब ओनिहेरा मुंह में थूक पड़ जाय जात भऽ जाय। हे की कहलियै हे चीटी में दूगो कटहर। मौगी पढ़ा लिखा प्रोफेसर है। हम जाइ छी पे हाँ ए हम जाइ छी पेठर आ माथ पर छिटर। ओ बाबू ओ बाबू ओ बाबू ओ बाबू मौगी कविता बने ने की आइया हैं हम जाइ छी पेठर आइया हैं रखी वाला रे रखी वाला रे कैला है उतरा कथी हो डाइन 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 ए दाइयो आयल रे। अरे बही चोत एकरा सबके गोटी उल्टा खिया जाइ छै। दिन में खाइ सुनटा आ रात में उल्टा। भाई इलेक्शन के देखो कथी कहै छै रे डाइन डाइन केना बोल डाइन त लोलिया के बहै छै। हे हो हो भोला बाबू हे भोला माई हे हे बेहुदा भोला माई होय है कि भोला बाबा हे गौरी बाबा माँ तो थप्पड़ बेहुदा नहीं तर भोला बाबा गौरी माई हे भरल बाबा हे बेहुदा बरहम बाबा की भरल बाबा गेले कोनी निकाल जमा गे गे बुझाइया छड़ा के मुहे माहे आ परान छूट रघुनाथ अरे घिच दो। ए या को जो इधर नहीं इधर नहीं घिच दो जमा गे कथी भगल गे रे की भेलो रे रे की भेलो डर से ना भगल दादा। हम कहलिए यार वाली मुंह में कथी है। अरे बाली बोला अरे बाली मुंह में कथी है ये मुंह में मटर। तो हमके डनिया घोट जाए थे। कथी कहलिए हम मटर। चली चलो चली चलो चली चलो। पंखा बंद कर पंखा बंद कर की मुंह तकै छै पंखा बंद कर गरम से प्राण छूटे हमरा। ए भैया ए पंखा बंद कर रे भाई गरम से प्राण छूटे। आ अरे वो तो हंसते है। ए पंखा के बंद कर। ए कतो बजिए ना नहीं तो करी कबा रे सुना रे यार बाली के बात रे कहीं मार देबे रे करी कबा अरे बाली। रे यार बाली के बारे सुन रे रे यार बाली के। केना केना चलै छी? एना चलै छियै। ए ए बढ़ाओ तो एमे। एना केना चलै छियै? ई देहिया है 16 वर्ष के। आधे होइ छै, आधे होइ छै। हे सुना कथी आइए देखबै। की बोले? कहलिए कतौ भजिए नहीं मर्दा वाला। हे ई देहिया है 16 वर्ष के, ओहिला मारे छियो रे। नेपाल में 5 जिला मनोज के कैमरा द्वारा गंगौर में दोबारा रिकॉर्डिंग भ रहा है, पूरा विश्व में चिन्हैया। हे ई देहिया है 16 वर्ष के, ऐ में बोल जे काम होते ना पूरा वही में है। हाँ यही में रहते हैं। ई देहिया है 16 वर्ष के। हाँ आई है जवानी के। मैं घर मुंह में, घर मुंह में। ओ बाबू, ओ बाबू, से अरे बाप रे बाप। हाँ जो ना बाजार बाबा रे दुखा छै कम। हाँ आ कन कनाय छै बोल। ओ बाबू, ओ बाबू, मौगी कहते गेले गंगौर बाजार। अरे बाप रे बाप, हाय हाय उठा के बैठा ना तो हो। अरे बाप नहीं उठाए थे। अरे बाप रे बाप, अरे मरलावा के कथी मारे छे? गुदगर हा के मारबे तो निमन लगता। ए भाई जाओ के ना बाजार जाय छी घर ही घूम के कैला खाबै। गंगौर के पुल टूट गेल रहलैया, ओहि पर है देने अथी पोल पोल भ गेलै गोल, हमर टांग फंसि गेलै। अरे बाप रे बाप, तो सुने हल्ला करिया। जो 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 हो बड़ा जार लगे हो भाई बाबू, हो बाबू हो कतनो यारी कात में छबकै छी भाई। जार महाराज तो उठा पुठा के धूर पर बैठा दे, नहीं साहस होइए भाई। पूर्वा पछिया तो ढेहू मारे है भाई। हो भाई हो बड़ा जार लगे भाई, बड़ा भूखो लाग गेल भाई। आट तकै छी भाई, बाट तकै छी, आहर तकै छी भाई, पहर तकै छी। अभी तक जल पानि लऽ के नहीं एलै। अरे बाबू जाइ छी भाई घर ही तरफ। बचलो भाई, बचलो बचलो। हम कहलिए ये अरे वाली, ये अरे वाली, आई धूर पे एते बाबा खुट्टी नहीं काटू। बचलो नहीं तो बिच्चे फोन पर भेसा। तोरा ये खुट्टी देखी हो धूर पर से बुझाए बलुआहा धूर पर से भाई, बलुआहा धूर ही जमुनी काट के माटी। हाँ वही में लात पड़ल पिछुर के गिरली है भाई। ए देखो तो ऊपर नीचा कंडाला है भाई। ए कंडाला तो वो मर है, स्टेज है ई बनल स्टेज। हाँ मैं तो घर उजाड़ल लोग छा तो। अरे भाई साहब। हाँ भाई। ई लाठी लके गांती बांध के ई 3-4 बजे भोर में सुगर चरवा जाए करो। हो भाई खेसारी रखवारी करे भाई खेसारी। ए ए तेन झटक छलिए से वही में ठुठुर जबा। हो भाई। हाँ सबटा गंगौर के सख्तोरनी से पैरा तक हब जे जखन ये से मर्दवा भक्ति खट देब सब साथ सख्तोरनी सब। हाँ भाई। नाम की हो? भूखन भाई। भूखन भाई नहीं खाला है आए? खैली है भाई। अरे भाई साहब अपने के ससुराल कहाँ पर है? यह किछ कहल की नहीं तो मौगी एक रहो। हाँ भाई हमार ससुराल पड़ी है आरे भाई आरे। आरे वाले तोरे परिवार हो? हाँ भाई। हाँ गोरे गोरे लंबे लंबे पतरे पतरे। हाँ भाई। कैला डांटे ए ओई गाड़ी में डूब के मर जेता हाइन से। कैला कैला हो हम चल अबै छलियो ई चल जाय मिल गेलै चौक पर मर्द ऐसन धक्का मारलक से डांट सरका देलक। बचला भाई। कैला बचला मौगी तब तते नंगटीनी ही भाई बचला नहीं तो बजाइर के खचाइर दितो आ छाती पे गोहिया मोड़ दे। तोरो मोरने कहियो ऊ नहीं कहा भाई। हाँ अखनु अखनु तो किछ दिन मोर ही के बाकी है दसई से शुरू कइने छिए। हाँ आ काल उतरो जबी तो वहुआ मोड़ दे। हाँ हाँ ऊ तो मोरबे करतो। भाई साहब। हाँ भाई हम कहलियो ई बड़का घर के जनानी है कि छोटका के पूरा परिचय पात पहिने ल लै छी तब कोनो बात पूछबै। सही बात। तोहर बेटा जियो भाई दाढ़ी छुए छियो भाई पैर छुए छियो। ए सेवतर के सनका बताइए चल अबै नीचा दाढ़ी होइ छै ऊपर पैर। आय हाँ नीचा दाढ़ी ना हो हम कहलिए नीचे में दाढ़ी हो बहादुर जाए। ए ओ कई बेर कहलिए अहाँ के नैहर का नैहर कोनो मतलब कोनो मतलब मर्द कई गलत था कई अथी मारबो करै छलिए कहै छियो ने कई ठुनका मारि तो लोल पर से कई बेर कहलिए त कहलक हमर नैहर है यार। ओ भाई। हाँ एकरा बात में एते गरम है भाई जनाना कते गरम होते से तो तो जानबा नहीं जनाना तोहर जानबा तो। हम कहले आरे वाली अहाँ जाइ छी कहाँ? कहाँ तो जाइ छी पेठर। हम कहलिए मूड़ी पे कथी है तो मूड़ी पर छीटर। छीटी कहल कहत भाई नहीं तो पथिया कहल छलिए हम की तो से तो तोही छल ऊपर पर लोक छा। हम कहले छीटी नीचा करू तो करबे नहीं कर छलिए कूद के जब देखे छलिए तो हमरो से ऊपर कूद जाइ छल। हम कहलिए छीटी में हर बार कौन चीज होइया तो छीटी में है कटहर। देखो तो हो भाई की देखू हो अमरिया साल में भाई कटहर फरल रहले दुइये गो रहे गाछी पे। सही बात कहलिए ये अरे वाली। हाँ कटहर के बचा के राखू कैला वर्षा बुनी के समय है बाहर चल आवे है रास्ता पैरा ब्लॉक भ जाए ओहे पानी सब ठेल नहीं हम कहलिए दुनू प्राणी जाएब। हाँ कटहर तोड़ के लाएब। अच्छा तो वही के साग भाजी बनाएब तो दुनू प्राणी खाएब। अच्छा दुए प्राणी। हाँ भाई मौगी के सबर शौख नहीं भाते भाई। ए माल जाल जे सबर शौख होते आदमी के कथी होते लीलो वो है भाई वो है। ए मुँह चटपर चटपर गोलमोल गोलमोल कर चलो कहियो कहियो सुपारी खा ले कहते कि नहीं सुपारी है। हम कहले मुंह में कौन चीज है तो मुंह में है मटर। देखो तो हो भाई की देखू ओ राइते मटकोर के लिए भाई अही स्टेज पर। हाँ भाई। अच्छा ओकरी रहे नहीं रहे भेल कहियो दू लोप देलिए मौगी के खोइछा में कैला कहलिए यारे वाली नी ओकरी बचा के ल चलू छठी माई के पर्व में हाँ हाँ घाट पर। घाट पर। हाँ। हाँ। गंगौर बाजार से सागा प्याज लाए। बोलो ना तो। ओई के घुघनी बनाए। हाँ। त दुनू प्राणी खाए। अच्छा। मौगी केना असगैते खा लेलकी भाई? मौगी के सबर सो ए लीलो, सबर सोख नहीं।